नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी। करेंट लगला से दू गोटे युवक के मृत्यु भेल मुख्य प्रसंग। करेंट लागि कऽ रौतहट के बौद्धि माई नगर क्षेत्र में दू गोटे युवक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में बौद्धि माई 5 के 25 वर्षक अरुण शाह आ 26 वर्षक सीताबी मन पंडित रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के प्रवक्ता डीएसपी उमाशंकर यादव जानकारी देने छनि। बीतल राति करीब 8:30 बजे घर के आंगन में रहल ट्यूबवेल धारा में विद्युत मोटर जड़ान पर क्रम में अचानक अरुण शाह के विद्युत प्रभाव भेला सँ करेंट लागल सर। करेंट लागि कऽ शाह के संगे रहल पंडित बचाबऽ गेल समय हिनका सेहो करेंट लागल बाद दुनू गोटे अचेत भेल छलनि। दुनू गोटे के इलाजक लेल तत्काल प्रादेशिक अस्पताल गौर लऽ जाओल गेल में चिकित्सक दुनू गोटे के मृत घोषणा केने प्रवक्ता यादव जानकारी देलनि। घटना संबंध में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी देलक अछि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष एवं पूर्व सभामुख सुभाष चंद्र नेवांग सरकार संसद में प्रस्तुत केने आगामी आर्थिक वर्ष के बजट पास होबऽ नहि देब जिक्र केलनि। शनिदिन पार्टी के मध्य प्रदेश सभा सदस्य सबके प्रशिक्षण देबाक लेल जनकपुर पहुंचल ओ सरकार अन्य बजट भेदभावपूर्ण रहल जिक्र करैत संसद सँ कोनो हालत में पास होबऽ नहि देब जिक्र केलनि। ओ भौतिक मंत्रालय सँ 5 अर्ब के बजट मध्य 51% बजट 4टा जिला में आ बाकी 49% बजट 73टा जिला में देब जेहन भेदभावपूर्ण रूप में कयल गेल बजट के समर्थन नहि करब जिक्र केलनि। उपाध्यक्ष नेवांग सरकार 2 दिन बाद असार 3 गते सँ अनिवार्य अवकाश में जाय लागल कर्मचारी के मुख्य सचिव बनेने आ कार्यकाल बाँकी रहल मुख्य सचिव के पद सँ राजीनामा देबऽ बाध्य करबाक काज केने दावी सेहो केलनि। एहिना उपाध्यक्ष नेवांग नागरिकता लेबऽ वाला वास्तविक व्यक्ति सबके नागरिकता देबऽ में आब समय नहि लागत जिक्र सेहो केलनि। नागरिकता पाउनु possible. अलिकति पनि ढिलाइ हुनु हामीले भनिरहेका छौँ, यो देशका नागरिकता प्राप्त गर्नको लागि सक्षम नागरिकहरूले समयमा नागरिकता पाउन् भनेर हामीले लडेका हौँ, हामीले विषय उठाएका हौँ। अहिले पछिल्लो विवाद के हो त? प्रश्न उठ्न सक्छ। वास्तवमा नागरिकताको विषयलाई टुङ्गोमा पुर्याउँदा नागरिकता उपलब्ध गराउने निर्णय गर्दा संविधान नियम स्थापित अभ्यासभन्दा पर जानु हुँदैन भन्ने हाम्रो आग्रह छ। त्यो विषयलाई लिएर छलफल गरेर त्यसबारेमा राष्ट्रपतिमा पठाउनु पर्नेमा त्यो त्यसो गरिएन भन्ने कोणबाट प्रश्नहरू उठेका हुन्। तेस्रो पटक फेरि राष्ट्रपतिज्यूकोमा जाँदा राष्ट्रपतिले 15 दिनभित्रमा त्यो प्रमाणीकरण गर्नुभयो। ओ नागरिकता के विषय के निर्णय में लजाय नाम पर संविधान आ नियम से दूर जाय नहीं सकब जिक्र सेहो केलनि। उपराष्ट्रपति रामचंद्र पौडेल के स्वास्थ्य में पुनः समस्या देखल गेल अछि। हिनकर धड़कन में समस्या देखल गेलाक बाद शनि दिन भिनसर 2 बजे त्रिवी शिक्षण अस्पताल महाराजगंज लऽ जाओल गेल छल। थप इलाज के लेल भिनसर हिनका 5 बजे शिक्षण अस्पताल संगे रहल Manmohan cardio thoracic vascular and transplant centre में भर्ना कयल गेल राष्ट्रपति के सबकीय सचिव चिरंजीवी अधिकारी जानकारी देलनि। सबकीय सचिव अधिकारी के अनुसार राष्ट्रपति के स्वास्थ्य अखन सामान्य देखल गेल अछि। एहिना बीतल मंगल दिन राष्ट्रपति पौडेल धड़कन में समस्या भेलाक बाद शहीद गंगालाल राष्ट्रीय हृदय केंद्र में भर्ना भेल छलथि। इलाज करा कऽ डिस्चार्ज भेल किछु दिन में हिनका पुनः समस्या देखा पड़ल अछि। एहिना राष्ट्रपति पौडेल बैसाख में भारत के नया दिल्ली से इलाज करा कऽ स्वदेश घुरल छलथि। शिक्षा विकास तथा समन्वय इकाई धनुषा के प्रमुख युक्त प्रसाद शर्मा के कालो मोसो दलल गेल अछि। बीतल शुक्र दिन 7-8 गोटे के समूह में प्रमुख शर्मा के कार्य कक्ष में पहुंचल युवा सब हिनका ऊपर कालो मोसो दलने छनि। यद्यपि कालो मोसो दलने सबके पहचान अखन सार्वजनिक नहि कयल गेल अछि। तऽ एम्हर जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम प्रमुख शर्मा ऊपर कालो मसल दने सबके पहचान भऽ चुकल आ हिनकर सबके खोजी कार्य जारी रहल जानकारी देने छनि। ओ सीसीटीवी फुटेज के आधार में हिनकर सबके खोजी कयल गेल जानकारी देलनि। तऽ शिक्षक के सरुआ में घूस खेने कहैत शर्मा के कालो मसल दलल गेल स्रोत जानकारी सेहो देलक अछि। महोत्तरी के 5टा स्थानीय तह मृत्यु भऽ चुकल व्यक्ति सबके सामाजिक सुरक्षा भत्ता वितरण केने खुलासा भेल अछि। आर्थिक वर्ष 2078-79 में जिला के बर्दिवास नगरपालिका 40 गोटे, रामगोपालपुर नगरपालिका 7 गोटे आ शमसी गाउँपालिका 21 गोटे, तहिना बलवा नगरपालिका 12 गोटे आ औरही नगरपालिका 17 गोटे क जम्मा 97 गोटे मृत्यु भऽ चुकल व्यक्ति के खाता में रकम पठायल गेल महालेखा परीक्षक के प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। बर्दिवास नगरपालिका 5,28,708, शमसी गाउँपालिका 5,60,000, बलवा नगरपालिका 2,57,464, औरही नगरपालिका 2,36,388 आ रामगोपालपुर नगरपालिका 1,20,000 रुपैया क कुल 17,02,860 रुपया मृत्यु पश्चात भुगतानी केने देखल गेल अछि। सामाजिक सुरक्षा नियमावली 2076 के नियम 13 में सामाजिक सुरक्षा भत्ता पेने व्यक्ति के मृत्यु भेल में ई लाभग्राही के भत्ता पाबऽ सूची से हटा कऽ मृत्यु भेल दिन से भत्ता देव रोकऽ पर व्यवस्था कयल गेल में स्थानीय तह मृत्यु भऽ चुकल व्यक्ति के सेहो रकम निकास केला से ई कार्य सुधार करऽ लेल सुझाव देल गेल अछि। सामाजिक सुरक्षा भत्ता वितरण कार्यविधि 2077 के दफा 11 9 20 में कोनो लाभग्राही के मृत्यु भेल, एकल महिला लाभग्राही विवाद केने वा एन नियमावली तथा कार्यविधि बमोजिम गलत कट्टा केने लाभग्राही के हक वाला वा प्रचलित कानून बमोजिम सूचक संबंधी स्थानीय तह के वडा कार्यालय में ई घटना भेल 35 दिन भीतर घटना दर्ता कराबऽ पड़ैत अछि। तहिना घटना दर्ता केने लाभग्राही विवरण समेत अधावधि कऽ कऽ लगत कट्टा करऽ पर प्रावधान रहल अछि। भारत के अयोध्या से नेपाल के विभिन्न धार्मिक स्थल के भ्रमण करऽ लेल आयल एक गोटे युवक के नारायणी नदी में डूबला से मृत्यु भेल अछि। भरतपुर महानगरपालिका 1 देवघाट स्थित नारायणी नदी में स्नान केने क्रम में 22 वर्षक प्रदीप शर्मा के डूबला से मृत्यु भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय चितवन के अनुसार आइ दोपहर 12:45 में नदी में डूबि कऽ शर्मा के मृत्यु भेल संगे लाश हिनकर 1:25 में 500 मीटर नीचा भेटल छल। देवघाट में तीर्थ यात्रा के लेल यूपी 62 एपी 9696 नंबर के गाड़ी में 50 गोटे भारतीय नागरिक आयल छलनि। एहि सब गोटे में नारायणी नदी में स्नान केने समय शर्मा बेपत्ता भेल छलथि। नेकपा एमाले के निलंबित सचिव टोप बहादुर राय माझी नकली भूटानी शरणार्थी में ठगी प्रकरण में पूर्व पक्ष के लेल थाना में गेल संगे हिनकर प्रतिनिधि सभा सदस्य पद निलंबन कयल गेल अछि। नकली भूटानी शरणार्थी के नाम में ठगी प्रकरण में संलग्न रहल आरोप लागल राय माझी के जिला अदालत काठमाडौँ थप अनुसंधानक लेल पूर्व पक्ष के लेल थाना में पठेने संगे हिनकर प्रतिनिधि सभा सदस्य पद निलंबन कयल गेल अछि। एहि संबंधी व्यवस्था प्रतिनिधि सभा नियमावली के नियम 248 में रहल अछि। अभियोग पुष्टि नहि भेल खंड में थाना मुक्त भेलाक बाद एहि के जानकारी संसद के कराबऽ पड़ैत अछि तऽ एहि के बाद निलंबन फुकुआ के सूचना के जानकारी सभामुख सदन के देबऽ संगे निलंबन फुकुआ सेहो कयल जाइत अछि। नेपाल विद्यालय कर्मचारी परिषद सामुदायिक विद्यालय अनिश्चितकालीन बंद करऽ लागल अछि। परिषद खैरकंज विद्यालय बंद करऽ लागल अछि। विद्यालय बंद के कार्यक्रम कार्यान्वयन कराबऽ लेल परिषद के महासचिव शांतिनाथ योगी शुक्रदिन 77टा जिला कार्य समिति आ 753 स्थानीय पालिका कार्य समिति के पत्राचार समेत कऽ चुकल छनि। परिषद सामुदायिक विद्यालय में कार्यरत विद्यालय कर्मचारी सबके विभिन्न सेवा सुविधा सहित पेशागत स्थायित्व के मांग करैत किछु समय से आंदोलन करैत आबि रहल छनि। आंदोलनकारी शिक्षक के अनुसार पहिल आ दोसर चरण के कार्यक्रम सब संपन्न भेलो पर अपन मांग प्रति सरकार गंभीर नहीं रहल तथा आंदोलन के क्रम में उल्टे प्रहरी दमन केने बाद पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार असार 3 गते से सामुदायिक विद्यालय बंद कराबऽ निर्णय कयल गेल जानकारी देल गेल अछि। आर्थिक वर्ष 80-81 के नीति तथा कार्यक्रम में सामुदायिक विद्यालय में कार्यरत विद्यालय कर्मचारी सबके सेवा सुविधा के विषय में संबोधन केलो बजट वक्तव्य में ई विषय छूटल बाद परिषद आंदोलन में उतरल अछि। अवैध हथियार सहित रौतहट से 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल सरलाही मलंगवा 7 के 65 वर्षक मोहन राय आ वैह ठामक 45 वर्षक उमेश राय रहल रौतहट प्रहरी प्रवक्ता डीएसपी उमाशंकर यादव जानकारी देलनि। मौलापुर बाजार IT चौक में शुक्रदिन साँझ प्रहरी टोली सवारी चेकिंग के क्रम में 12 से घर दिस जा रहल भारतीय नंबर यूपी 50 एन 3238 नंबर के मोटरसाइकिल के सीट नीचा एक थान नलकटुआ थान गोली बरामद केने प्रवक्ता डीएसपी यादव जानकारी देने छथि। अवैध हथियार आ मोटरसाइकिल में सवार दुनू गोटे के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी देलक अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड मेलम्ची खानेपानी आयोजना के थप व्यवस्थित बनेबाक लेल सरकार दिस सँ पूर्ण सहयोग रहत प्रतिबद्धता जनौने छथि। शनिदिन मेलम्ची खानेपानी आयोजना के स्थलगत अवलोकन के लेल सिंधुपाल चौक के हेलम्बू 1 अम्बाथान पहुंचल प्रधानमंत्री दाहाल यांगी आ लार्की नदी के पानी आन सरकार के दिस सँ तत्काल पहल करब प्रतिबद्धता व्यक्त केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड मेलम्ची में आयल बाढ़ि संगे टूटल बाट के थप व्यवस्थित कर सरकार आवश्यक बजट व्यवस्था करत जानकारी देलनि। अहिना ओ स्थानीयवासी उठेने मांग संबोधन के लेल अपने प्रतिबद्ध संगे चिंतित समेत रहल जिक्र केने छनि। मेलम्ची खानेपानी आयोजना संपन्न भेल कहि कऽ विकास समिति खारिज कयल गेल आ एहि के कारण आयोजना के व्यवस्थापन कर समस्या भेल दिस ध्यान आकर्षण रहल उल्लेख केने छलथि। किनकि काठमाडौँको जनतालाई खानेपानीको समस्याबाट मुक्त गर्ने भनेको कुरा धेरै संवेदनशील कुरा हो र त्यसको निम्ति यस क्षेत्रका जनताले जसरी पानी काठमाडौँलाई दिनको लागि सहयोग गरेका छन् ती जनताका आवाजहरू पनि सुन्नुपर्ने आवश्यकता हो र यो सम्पन्न हुँदै थियो। नेपालमा हामी कहाँ प्राकृतिक प्रकोप बेला बेलामा कहिले भूकम्पको प्रकोप र गतकालमा यहाँ जुन असाधारण अभूतपूर्व भयानक चाहिँ बाढी त्यो कसैले एहि क्रम में मेलम्ची खानेपानी विकास समिति के कार्यकारी निर्देशक कमल राज श्रेष्ठ आयोजना के संबंध में प्रधानमंत्री प्रचंड के जानकारी करौने छलनि। विक्रम संबंध 2078 असार 1 गते मेलम्ची नदी में बाढ़ि आ भूस्खलन एला सँ खानेपानी आयोजना के मुहान में क्षति पहुँचल छल। बरखा खत्म भेलाक बाद मुहान क्षेत्र मरम्मत कऽ कऽ आयोजना पुनः संचालन कयल जाइत अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।